विद्यापति मैथिली भाषाक अमर कवि। विद्यापति मैथिली भाषाक सुप्रसिद्ध कवि छलाह, जिनकर जन्म लगभग 1350 ई. के आसपास मिथिलाक्षेत्रक एक ब्राह्मण परिवार में भेल छल। हुनकर पिताक नाम गणपति ठाकुर छल। विद्यापति केवल कवि नहीं, बल्कि एक दरबारी पंडित, लेखक आ एक महान भक्तो छलाह। रचनाशीलता। विद्यापति मुख्य रूप सँ भक्तिकाल के कवि मानल जाइत छथि। हुनकर रचना में श्रृंगार रस आ भक्ति रस दुनू के सुंदर समावेश अछि। ओ भगवान शिव के परम भक्त छलाह आ हुनकर अनेक गीत शिव भक्ति पर आधारित अछि। मुख्य रचना सभ। 1. पदावली गीत, राधा कृष्ण के प्रेम पर आधारित गीत। 2. कीर्तिलता आ कीर्तिपताका, ऐतिहासिक गाथा। 3. भोगेश्वर शिव स्तोत्र, शिवजी के स्तुति। भाषा आ शैली। विद्यापति के भाषा सरल, माधुर्यपूर्ण आ जनभावना सँ जुड़ल अछि। हुनकर गीत सब में लोकजीवन, प्रेम, भक्ति आ भावना के गूढ़ता सँ अभिव्यक्त कयल गेल अछि। विद्यापति के भाषा मैथिली के सरस्वती कहि कऽ गौरव देल गेल अछि। प्रभाव आ विरासत। विद्यापति केर गीत सब मिथिला में घर घर में गायल जाइत अछि। ओ मैथिली के जनक मानल जाइत छथि। बंगाली, असमिया आ नेपाली साहित्य परो हुनकर गहीर प्रभाव रहल अछि। विद्यापति जी के योगदान मैथिली भाषा के गौरवशाली आ समृद्ध बनौलक अछि। ओ मैथिली साहित्यक मेरुदंड छी।